हो हमरा नहिरा से ससुरा, हो हमरा नहिरा से ससुरा कपार जरि गेल। आ गौना क क हमर बलमुआ पंजाब चलि गेल। गौना क क हमर बलमुआ पंजाब चलि गेल। शादी के किछे दिन बाद अपने तऽ पंजाब चलि गेलखिन, लेकिन हमरा छोड़ि देलकै एतऽ। केना केना के रहै छी से तऽ हमही बुझै छी और हमरे दिल जाने, लेकिन हुनका कनिको चिंता आय कि हमर परिवार केना रहैत होते, नहि रहैत होते। ओहो नैहर में भाई भौजाई से हरदम ताना मारैत रहे कि शादी के बाद हम अतऽ छी। गांव समाज के लोग सेहो कहे शादी के बाद बेटी अपना नैहर में दिन रहते तो कोई भी कहते। आ दिन राति हम कोहर कटैत रहै छी, दिन राति कोहर कटै छी राजा नहिरा में आके, हमरा तू भुलाइए गइल पंजाब जाके, हमरा तू भुलाइए गइल पंजाब जाके। हो हमरा हरियर जिंदगी में, हो हमरा हरियर जिंदगी में दरार पड़ गेल। हाँ गौना क क हमर बलमुआ पंजाब चलि गेल। गौना क क हमर बलमुआ पंजाब चलि गेल। किनको हुनकरा चिंता नहि छै कि केना होबे हम नहि होबे, कोई भी फोन। देखियौ अभी तक अहाँके रोटी बनायल नहि भेल हन? आँ? नहि भौजी, बस भऽ गेलै। इएह सब चालि खातिर अहाँके ससुरारिमे बास नहि होइए, समझ गेलियै? एहिना करैत हबै अहाँ ससुरारिमे, ताहि दुआरे एहिठाम के बैठे नहि अहाँके। आ सुनि लिअ, जल्दी जल्दी रोटी बनाबू आ भैयाके ई शर्ट अथी छै, जल्दीसँ धो कऽ धऽ देबै सरफमे। अखन भैया सुबहे जैथिन गलासपुर पिलासा नहि लए। भौजी राति रातिमे केना हम कपड़ा धोबै? कल पर अन्हार रहै है। अन्हार रहै छै ने तऽ अहाँ डिबिया बारि लेब आ जाकऽ सरफमे धऽ कऽ आ जल्दीसँ खींच देबै, समझ गेलियै ने? भौजी। भैया अन्हारे उठत तऽ गलासपुर हुनकरा जाइके छै, एना नहि भऽ पिलास अनथिन, कियाकि लाइन कटि जाइ छै। भौजी हम तऽ खाना बनाबै छी, हम तऽ कहलियै कपड़ा अपने से धो दियौ ने, कखनी हम खाना बनेबै तऽ कपड़ा धोबै फेनो। अच्छा, यानी कि आब उहे दिन देखै लए हमरा पड़ल छै जे हम अपने से खाय लए बना कऽ अहाँके खुआएब, हम बर्तन धो कऽ देब, हम कपड़ा लत्ता धोएबै, तऽ अहाँ एहिठाम बैठ कऽ महारानी बनबै? आँय, अगर एहने महारानी बनैके यऽ ने तऽ अपना सिया घर चलि जाउ, अहाँके सिया महारानी बना कऽ अहाँके राखत, हमरा लग नहि चलत। भौजी हम तऽ एहि दुआरे कहलियै कि खाना बनेबते बनेबते हमरा लेट भऽ जेतै तऽ फेर अहाँ सबके खाय लए दै पड़तै ने। आ जाबे हम खाना बनेबै ताबे हम कपड़ा धो लेबै, धो लू ने। अच्छा, यानी कि एतऽ मुफ्त के रोटी टूटे छै। 25 रुपए किलो आटा आनै छियै खरीद कऽ, आ 30 रुपए 40 रुपए सब्जी आनै छियै, तेल मसाला तक नहि अबै छै, आ 1000 के बोरा चाउर आनै छियै। कोनो फ्री के नहि अबै छै? आँय, सब काज हम अपने करियै, अहाँ लए फ्री में खाय लए खिया पिया के अहाँके रखू ओहिठाम। ये खाना बनल? खाना हमरा की पूछै छियै अहाँ? हमरा नहि पूछ, पूछियौ ने अपना दुलरी बहिन के। है बस बनि रहल है भैया, तरकारी चढ़ल है, रोटी बनि। 4 घंटे चूल्ही लग जे बैठल रहै छी आ माछी मारैत रहै छी, जे अहिना तोरा जे तऽ गुजारा होतौ? हैं? एहने चालि या बहिन के तब ने नहि बास होइया ससुरारि मे। हैं? की कहै छी, हमरा कते बेर कहियै समझै जे बात के समझबे नहि करे है ई। हैं, जे टाइम टेबुल जे खाना नहीं देबी हमरा सबके खाए पिए ला ते तऽ रहि के तोरा कोन फायदा हो? भैया हम बैठल थोड़ी न छी, हमहूँ तऽ करिते छी ने काम, दिन राति तऽ कामे करैत रहै छियै। काम करैत रहैया, कपार पर आके बैठल हन के। सुनू ने, तऽ एगो काम करू, अगर एतऽ बहुत मेहनत करऽ पड़ैया अहाँके तऽ अहाँ काल्हि खुना अपन मोटरी पटरी ले आउ आ चलि जाउ से घर। हमरा नहि चाही अहाँ सबके नौकरनी, खुदे कऽ लेबै आ खा लेबै दुनू परानी। हाँ भौजा, ठीके कहै हो। हाँ। जब तोरा जे ई भारी बुझायो काज तऽ जो अपन ससुराल रहिया, ओतऽ पर उएह जे बैठले रहिया। देखियौ ने, हमरा घर में कोनो और काज काम छै? एगो पेटबे की लोटबे आ दू प्राणी छी अपना सबके, आ तकर खाय के बनबै छी, ओहे में एक महारानी के जा। देह टूटे छै। आ ये कपड़ा एत्ता ला कऽ देने छियै। जाओ धोइ ला देलियन, कहलियै रोटी बनि जायत तऽ जल्दी से धो देबै। भिनसरे अहाँ जेबै ने गलासपुर? कहिया कहिया जेबै बिलासपुर? आँय? अन्हारे बौआ हुए बिलासपुर। ये सुखतै कहिया ई, ताहि दुआरे हम कहि रहल छी। राति में धो कऽ धो देतै ने तऽ हवा में सूखि जैतै, नहि हेतै तऽ पंखा पर कऽ धो देबै, सूखि जेतै। एकरा एतऽ राखि कऽ कोनो फायदा नहि भऽ रहल हन। ई जे है मुफ्त के रोटी दालि तोड़ि रहलै हन आ हमरा घर के कोनो काज सफल नहि होइ है। सुनि लिअ। भैया, तू नहि कुछो कह, जाइ छी हम, पहिले तोहर कपड़ा धो दै छियै, धो दै छियै। आ तू सब एते ताना नहि मारल कर, हम मजबूरी नहि ओतऽ छियै। जे नहि तऽ ओ बाहर छै ताहि दुआरे हम छियै ने ओतऽ, ओ अयतै तऽ हम चलि जेबै ओतऽसँ, नहि रहबै। हाँ, ले पुर छुबै छै, ले पुर। हाँ, जेना घर वाला हो लगै छै। रुपैया वाला नौकरी करे हो त पर परदेश में चलि जेबै जा। चलू चलू चलू, पहिले रोटी बनाउ। आय देखियौ, तब जारि कऽ आ सब्जी के चढ़ले छोड़का भूख आज गेलै करै लए। अच्छा, कपड़ा साफ करे गेले हैं, धरू धरू, अपने धरू। आय। ओकरा चक्कर में रहब तऽ हम भूखले रहि जायब। मनसा, बेसी भूख लागल छौ तऽ बना कऽ खो, हमरा यहाँ सीरियल के टाइम भऽ गेल। जा, तमसा गेलियै यहाँ। तमसा जाउ जाउ नहि। जाउ। अहाँके जाइ छी, सीरियल के हमरा टाइम छूटल जाइए। जाउ जाउ जाउ। की करू की नहि से नहि जानि। ला बीच में जे मर्दबे मारल जाइ है। आँय, दुनू दिसन दुनू दिसन चलि गेलै दुनू आदमी आ देखियौ बीच में हम पड़ि गेलियै। आँय, अब अकेले हम की की करियै? अकेले हम मर्दा भऽ खाना बनबियै? की करू की नहि से नहि जानि। कते दिन राति काम करै छियै तैयो भैया भौजी हरदम खिसियाइते रहै। और भौजी तऽ भौजी, भैया तऽ ओहो सब बढ़ि कऽ करै, जेनाकि सतवा भाय। लोक तऽ सतबो भाय नहि एना करै जेना भैया हमरा साथे करि भोज रहल है। खाके मिजाज खुश भऽ गेल। आँ? एते राति के कपड़ा के धो रहल है? ये के छै? भैया, हम फोफी। फोफी? आगे ये फोफी, ये भोर से लऽ के साँझ तक काम करै छै। अरे, किया ने आराम करै छै? आँय, जे तबियत खराब भऽ जेतौ। की कहियो भैया, ओते काम करिते रहै छी तैयो भैया भौजी पता नहि किया हमरा पर हरदम खिसियाइत रहै। नैहरामे रहि कऽ अपन करम कुटि रहल छी हम। देख दाय, एक नीक बात कहै छियौ। अगे, बेटीके नैहरा चारिए दिन के लिए होइ छै आ ससुरा ढेर दिन के लिए, बुझलही कि नहि? जते दिन रुकला रुकला आ नेमहान जी के फोन करही, नहीं तऽ सास ससुर के फोन करही, यहाँ से विदागरी कऽ के लऽ जेतौ। भैया, हुनका जरे बात भेल है के 2-4 दिन पहिले बात भेल रहे, ओ कहलखिन यहाँ बीच में अबै छथिन। ओ नेमहान जी आबै छथिन? हाँ, ओ एते ने तऽ हम चलि जेबै। नहि, ठीक। हमरो एना के रहैत नीक नहि लगै है, पर की करू, मजबूरी हम छियै नहि? ओ तऽ है। अपन भाई भौजाई एना ताना मारते दिन राति तऽ केना के रहल जेतै ओहि घर में? दुनिया के लोग कतबो कुछो कहे तऽ नहीं बुरा लगे, लेकिन अपन लोग जे कहे ना तऽ सीधा दिल पे लगे भैया, सीधा दिल पे लगते लगे। नहीं। अरे, एक दिन कहे पाहुन आओ ना आ दूसरा दिन कहे पाहुन जाओ ना। अगर ढेर दिन अगर रहे लगे तो हम सबके साथ यह लीला है। बस हम हुनके लिए इंतजार करै छी। अगर चलि एथिन ना तऽ हम चलि जेबै, अपना ससुरा चलि जेबै। हाँ, चल जइहा, नीक रहतो। यहाँ से हर हर खटकर रोज तोरा भाई भौजाई काम करबाबै हो। हैं, ई सब हमरा देखै छी कहियो कहियो तऽ हमरा खुद के शरम लागैत रहै है। हमरा काम से कोनो दिक्कत नहीं, कतबो काम करबाबो, लेकिन कम से कम प्यार से दू बोली तो बोलो। बात तऽ सही हरदम छै। झरकले बजैत रहे। तोहर भौजाई हौ ही ओहन नेचर के, हमेशा अगर मुँह से झरकले बोली निकले हो। खैर छोड़, जे हमरा समझाबे के छलो हम समझा देलियौ है ना। जाइ छी हम। ठीक छै भैया, जा। जय जे भेल आओ। हाँ भैया, भऽ गेलै। जहाँ जा तहाँ तू जाय बैठ कऽ गीत गाबऽ लगै छी की? नहि भैया, कपड़ा धोइते छलियै। ओतऽ सब्जी जरि रहलै हन, आँय, रोटी से ने पकि रहलै हन। भौजी चुल्हा नहि देख देलकै? के भौजी? तोहर नौकर हौ? नौकर है भौजी के? भैया, तो हम कपड़ा खींची के चूल्ही लग देखिए, कनि तू सोच तऽ। तोरा पता होय के चाही कि भौजी के अभी सीरियल देखे के टाइम है। बुझली कि नहीं बुझली? भौजी कहाँ दुनू बना दे खाना। जो जल्दी कपड़ा पसार आ जाके रोटी बना। जहाँ भेजली तहाँ सेट जाइ है, जाकर कपार पर आकर बैठल हन। कर कमाइत कमाइत हमरा ढोरी ढीला भेल है कर ऐसा नहीं रहा के ओगर नहीं है नहीं रहा। भैया, ज्यादा ताना नहीं मार, तो ताना मारे के कोनो जरूरत नहीं छै। हम चलि जाब तोहर ले माना भी बला हम चलि जाब तो ज्यादा तना नहीं मार। आगे हम ताना मारे छियौ आय? अपन खुआ के तोरा लेहोरा करबो हम लेहोरा? ओते तऽ नहि कोनो सतबो भाई अपना बहिन के साथे नहीं करते जते तू हमरा साथे कर रहल छ। हाँ, उपकार कर रहल है तब रही का उपकार हे लली ने पूछू आबैत रहे कहाँ गेलिए? भगवान केहन भाई भौजाई देलो। ए कहाँ गेलो ये? जे कनिको दुख नहीं समझे के कोशिश की करे। भेल अहाँके? रे यहाँ के सीरियल देखल नहीं भेल हन आय? जब अहाँ जानै छियै जे 6 से 9 हमर सीरियल चलैत रहै छै तऽ बीचमे अहाँके डिस्टर्ब केनाइ जरूरी रहैया? अरे हम तऽ अहाँके अपन लोक भेली ना, ओहोमे पति देव, तऽ डिस्टर्ब कइए सकै छी ना आय? देख लू भले मानलहुँ अहाँके जे अहाँ हमर पति देव छी, लेकिन हमरा सीरियल देखै बेरमे डिस्टर्ब नहि कयल करू, जानै छी अहाँ आँय? अहाँ तऽ जे बिना मतलब के बात पर जे गोसा जाइ छी आइ, ओहिना कहलहुँ हँ, हमेशा सीरियले देखबै तऽ सिया संगे कखनी बतियेबै? भरि राति अहीं संगे बतियाइत रहै छी की केकरा दोसरा मर्दबा संगे बतियाइ छियै आँय? हमरा शौक मंगल है कि है कि नहीं से अहीं कहू ना। भौजी पहले खाना खेलिए। आइ के तऽ बीच में चले ले तू? नहीं पूछले खाना दुआरे, अगर नहीं खेली तो निकाल दै छी हम। जखने श्यामो कुछ बतियेली कि बीच में आका फुसर फुसर जाई बात करे लागल, बताई कहीं के। हमर पूछना ये गुनाह है नहीं? ओतय से हल्ला करते रे भैया खाना खा ला, लग में आके नहीं समझ में ओकरा एतै तब ना आँय? की कहै छी? यौ, माथा पर जेना सियाल बुझाय आका जे जाम बैठल है जाम। सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, यारो मुझको पूछो पूछो क्या हुआ, फलेरिया हुआ, यारो मुझको फलेरिया हुआ। जाइ छी आइ ससुरारि में 10 दिन ओतऽ रहबै, खेबै पीबै, देह के बढ़िया से बना लेबै आ तकर बाद जेबै हम गाँव अपना, किया तऽ ट्रेन में एलियै देह टूटल है ना। जाइ छियै। हाँ, इएह अङ्गना है कन, इएह अङ्गना है। भैया जी छियै ये भौजी? नमहान ये गोर लगै छी ये भौजी जी, गोर खुश लगै रहू छी। खुश रहू खुश रहू। गोर लगै छी। केहन छी? ठीक छी ठीक छी ठीक छी, अहाँ अपन सुनाउ केहन छी? अपनो ठीके छियै हम। आहि रे बाप। भैया जी। नेभान। हाँ। अरे पूरा यहाँ बन चूहरा नाच लाग रहल छी। आँय? गोर लगै छी, गोर खुशी लगै रहू खुशी रहू खुशी रहू। अरे की कहै छी, की कहै छी भैया जी, जखन ते जननायक में बैसलियै पंजाब से, हाँ हाँ, तखन ते उ इंजन के जे धुआं पड़लै ना, सबके मुँहे खराब कऽ देलक, हमरा मुँहे बुझियौ। खराब कऽ देलक। है तऽ यहाँ इंजन में किया बैठल यो? डिब्बा में किया नहीं बैठल ये? डिब्बा में जगह नहीं ने छलै, पीसम पीस छलै, आ बीच में जैतू तऽ हम अपने दबा दैतियै। आयो एकटा बात हमरा समझ में नहीं आबि रहल हन। की बात? आयो ये टैची में जे भूल केना भऽ गेलै? आहा, आई के बाते ने पूछू, बात नहीं आई के कहानी बड़ लंबा है कल। लंबा कहानी है? बड़ लंबा। की कहै छी भैया जी, अरे जाहि रूम में रहै छलियै ना, ओहि रूम में ततेक ने मूसा छलै, ततेक ने मूसा छलै। हाँ। मूसा के तऽ दवाइयो देलियै, लेकिन दूगो तीन गो मरलै हन, दूगो तीन गो मरलै, बुझि गेलियै? आ जखन ते दूगो तीन गो जे मरलै से सब मूसा खिसिया गेलै। ओ तीन गो जे मरलै ना, जे सब मूसा खिसिया गेलै। हाँ। अच्छा। बे केना ने खिसियेतै? ओकरा जाइत भाई के मारि देलियै से। हाँ, खिसियेतै नहि, बताय कहीं। देखियो देखियो भैया जी, हाँ, देखियो। तऽ की भेलै तऽ? आ ओ मूसा खिसिया के हमरा पर अटैक करते, लेकिन हमरा छोड़ के हमरा अटैची पर अटैक कऽ देलकै। बुझियौ आँय, आ एते से महंगा एते अटैची के जे भूर केना कऽ देलकै धोतिया मूसा। आ ई पता है ई कहिया के अटैची है कान? कहिया के? अरे अहें के बाबूजी मरे से पहले हमरा ई अटैची सौंप के गेल छलै। बुझियौ। खैर ई सब बात छोड़ू, सबसे पहिले बताओ हमर परिवार कतऽ है कन? परिवार लेमहान जी, परिवार के तऽ यहाँ बारे में पूछबे नहीं करू। हाँ। आयो केहन छी आदमी आयो आय हाय जे एतऽ पर वहाँ जे धो देलियै आ जाके यहाँ जे परदेश में गुबरी मारि के बैस रहलियै। ना ई या तऽ बुझै छै खराती कि है। बाबू वाला उपजा अयबे करै छै, हमर कनिया खाइ तऽ टांग पसारि कऽ तऽ पड़ल रह। वएह ने कहै छी। है केहन बात करै छियै भैया जी आ भौजी जी, अहाँ केहन बात करै छी? ठीके करै छी। अरे ओकर नहिरा छै तऽ नहिरा में नहि रहतै तऽ कतऽ रहतै? रे नहिरा मात्र 4 दिन के, सब दिना ठीका जे है ससुरे के रहे है बेटी के, बुझलखिन अरे नहि? जेबे करतै भैया जी, जेबे करतै, आइ नहि काल्हि तऽ जेबे करतै। कथी एतऽ कोनो बथान छै बाबाजी के? उ सब बात आँय? छोड़ू, फेर देखियौ बड़का बड़का हमरो कमाइत सब भऽ कमाइत हमरा ढोरी ढीला भऽ गेल। हाँ, कथी बड़का कऽ लेबै, कथी बड़का कऽ लेबै? आँय? अरे हमर प्रॉब्लम कुछ समझल करियौ अहूँ सब। प्रॉब्लम? हम की समझब अहाँके प्रॉब्लम? अहाँ सब हमर बाते नहि बुझै छियै कोइ। आँय? रे कथी बुझब? कथी बुझब अहाँ के बात कथी? अरे सुनू अहाँ सब, सर्दी खांसी ना मलेरिया हुआ। कथी कहलियै? सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, आ साला साहेब आ भौजी साहेब हमको तो फलेरिया हुआ है। हैं? फलेरिया हुआ? हाँ। हाइट कराऊ ना, हाइट कराऊ ना। अरे इसीलिए हम कमाए खटाए कुछ नहीं, और वहाँ जब नहीं कमाए खटाए तो हम भागल भागल अपना गांव चले आए। आइयो तो फलेरिया बीमारी यहाँ लऽ के एलहुँ। हाँ निकलू यहाँ से, निकलू। बाप रे बाप, हमरा बाप के पड़ जात फलेरिया बीमारी। बाप रे बाप, का दिन फलेरिया बीमारी में एते मोटका पैर हाथ भऽ जाइ छै। हम ओहि फुल्ला हालत ना हमरा में सटिया तू, बुझला कि नहीं बुझला? नहीं, नहीं, नहीं। हाँ। हम नहीं सट सकै छी। ये ये अहाँ एतऽ छी बैसल आय, हम एक जुग से अंगना में भैया भौजी से बतियाइ छलियै, अब आज सुन लिए तऽ अइतियै ना आय। कैला आउ, कनिको याद आबै हमरा अहाँके? आय कनिको याद आबै छल? अरे याद एलै तब ने अहाँ लग एलहुँ अखन आय। कहू तऽ, अरे की कहै छी, हमरा तऽ मन छल कहिया नहि अइतु, कहिया नहि अइतु। ताहि दुआरे बस छोड़ि देने छलियै हमरा नर्क में। अहाँके एनाहितो के फोन जीतू। अहाँके फोनो करितु से फोनो नहि कऽ पाबै छलहुँ। अहाँके पता है चड्डी कंपनीमे हमरा नौकरी छै भेटल, आ ओ चड्डीके सियै छियै, 200 पीस रोज सियै पड़ै है कन, आ कनको दायाँ बायाँ भऽ जैतै तऽ सोझे चड्डी ओ छोट भऽ जैतै। जेनाकि भेलै अहाँके 26 नम्बर, 27 नम्बर, 28 नम्बर, 29, 30, अने 30 तक तक हम सियै छलियै ना। तो वएह सियत रहते, कैला लिअ हमरा, छोड़ि दितियै हमरा, मरबे चाहे जरू, अहाँके से कोन मतलब? देखू आब चलि एलहुँ अहाँ लग, आब ओना नहि बाजू, हम कोना कोना कऽ रहै छलियै से हमही बुझै छी। झूठो के नाटक नहीं करू से, झूठो के नाटक। अगर कनको याद हमरा एतना है क्या, कनको याद अबे हमर तो अहाँ फोन जरूर करती कि नहीं तो कऽ केकरो मोबाइल से, लेकिन नहीं याद आए तब न। आखिर हम अहाँके छी के? अरे बस बहुत मांग भरि देली भऽ गेलै। हाँ। बहुत छी। कोई मांग भरला से घर वाला घर वाली नहीं बन जाए। सुन, किया एते तमसायल छी अहाँ, किया तमसायल छी? हमरा एहि दुनिया में कोई नहीं है, एहि दुनिया में कोई नहीं है हमर। अरे ताहि हम दुआरे। छी ना आय। अरे दी तो हमें नहीं निर्दय तब पड़ल नौकरानी बन कऽ नरक के मैंने जी रहती हम। नौकरानी बन कऽ मतलब साला साहेब अहाँके नौकरानी बनेने है? की सब करबै है हमर बताउ? भाई नहीं कसाई है, कसाई। बताउ की सब करबै मान है? लिए कि भौजी पर आए घर के बेटी है तो उन्हें समझते हमरा, लेकिन हमर भैया दुश्मनों से बढ़ के करे बिहेवियर हमरा जरे। अच्छा मतलब सबटा काम अहें करैत हेबै, घर के कपड़ा लत्ता सब ओकर धोइत हेबै अहें? जहाँ तक कि भौजी कहैत रहे पैर में तेल लगाओ, अपना सीरियल देखैत रहे, हमरा सब पैर में तेल लगवाबैत रहे। ई नरक में हम जी रहल छी केना केना के हम बुझै छी। बस करू, अब नहीं कहू, अब नहीं कहू, चलू चलू अखन के हम ओकरा सबके सबक सिखबै छी। कथी कहबै ओकरा? आब तऽ रहै के कोई जरूरी नहीं है। हमरा रह के नहीं आबत, आइली ना, अब चलू, हम चलू। रहबे तऽ। अब घर चलू, अहाँके घर लऽ जायब हम अपना घर। ले लो। अरे भोली सी सूरत, भैया जी आंखों में मस्ती। भैया जी हाय की बात है यार, की बात है? हाय हाइड कराएंगे मौगी, हाइड करा। हाय की बात है, की बात है यार? भैया जी की सब सुन रहल छी हम अपना कथी सुन रहल बहू के मुंह से? कथी सुन रहल छी अहाँ? बाजू ना, की सब करै छी अहाँ सब? कथी करै छै बोलू ना। हमरा कनिया के जरे की करै छियै? कथी करै छै? अहाँ कनिया के खून कऽ देली हन? आ कि अहाँ कनिया के खाय ले नहीं ओ देली? बुझि गेलियै, अपना घर वाला के जे है कनफुसकी बतिया के किदुन किदुन कहलकै हन जे हमरा भैया भौजी हमरा से काम काज ज्यादा करबेलक हन। हम कुछो नहीं कहली भैया। बुझलियै? हम कुछो अरे नहीं कहते कहली। नहीं, हमर पत्नी है तो हमरा कहते नहीं तो ककरा कहते? है। दुख तकलीफ अखन हमरा नहीं बतेते ककरा बतेते? कान खोल के सुन लिया नमहान जी, अगर इतने वो पर तरस अब ये तरस तब बैग उठा लिया आ निकल जाओ। हाँ। ए रहबो नहीं करब आब, आब तो अखन के अखन हम विदा होइ छी। है। चलू। त के कहैया अहाँ के जे रहिए जाओ, रहिए जाओ? आइ के बाद रिश्ता खत्म। ए बेलज्जा निर्लज्जा कही के। कही में कहे त हमरा यो रे हम सब तऽ उलट के नहीं तकबै, बुझलियै की नहीं? रहिया भैया, अब तू दुनू कोई फैल तो हाँ। के तो छला ना हम चलिए त रहब अब ना बड़ त दुख दे की? छलिए। जखन ते आया। त की छोड़ू ना, के दुलारी चलू ना कम अहाँ। छी हम। हाँ, कहियो घुर के ना हमरा सबके दुहार पर हम कहियो नहीं। चलू, जब सौ से ससुर नहीं है कन तो रह के कोन फायदा? घुर के दुहार पर नहीं कहियो आब हम। कहियो नहीं आई है, लाज होता तो रही है उधरे, बुझलियै जाइ कि नहीं? छी आब। बुझलियै? कहियो नहीं आब, कहियो नहीं, आ नहीं हम अपना कनिया के आबै देब। ससुरे के जे अथी होइ है नहीं आब नहीं घुर के के कोनो कहियो। अथी नहीं। कहिया जा, चिंता जा, करै जा। जा चलू ये। चलू। अहाँ के की रूप से अहाँ देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए ना। अरे सही में कहै छै लोक सब कि बेसी दिन बेटी नैहरा में रह जाए कन तो ओकरा मान मर्यादा इज्जत सब कुछ नहीं रहे कन। से देखलिए केहन सलूक केलकै हन हमर कनिया के साथे अकर भाई साहब। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे नूने रोटी खायब लेकिन अपना ससुरा में बसब, ससुरा में बसब, आ ना नहीं नैहरा में नहीं कहियो बसब। अरे नैहरा में रहला से मान सम्मान नहीं रहै कन, नहीं रहै है। अरे जखनते रिश्ता रहै कन, जखनते बेटी के माय आ बाप रहल ना जिंदा तखन तक रिश्ता बढ़िया रहल, आ जखनते माय बाप मरि गेल तो उ रिश्ता ओते खत्म भऽ जाइ कन। ताहि दुआरे आइ के बाद हम अपना कन्या के अपना ससुरारि नहीं जाय देबै, नहीं जाय देबै, नूने रोटी खा के अपना घर पर राखबै।